नमस्कार, कोरोना विशेष में स्वागत करै छी। हम अजय शाह शिवाली। आइ बात करऽ जा रहल छी जलेश्वर अस्पताल के, ओतऽ के अवस्था केहन छै। भरखर जलेश्वर में 5टा भेंटिलेटर आनल गेलैए। ई एकटा सकारात्मक खबर एलैए। जँ प्रदेश 2 के बात करी तऽ प्रदेश 2 में बहुत आलोचना भऽ रहल छै कि 5 महीना भऽ गेलै, एकटा भेंटिलेटर धरि सरकार खरीद करऽ नहि सकि रहल छै। एहि अवधिमे एकटा सकारात्मक बात ई एलै कि जलेश्वर अस्पतालमे 5टा भेंटिलेटर खरीद भेलै। आब भेंटिलेटर तऽ खरीद भेलै, लेकिन भेंटिलेटर चलाबऽवला जे विशेषज्ञ डॉक्टर सब होइ छै, जनशक्ति सब होइ छै, ओ जनशक्तिके अभाव छै से कहल जा रहल छै। की छै ओतुका अवस्था, एकर सङ्गे ओतऽ जे सब आइसोलेशनमे छै तिनका सबके अवस्था की छै, समग्र महोत्तरीके अवस्था की छै, यावत विषयमे आइ चर्चा करब। आइ प्रत्यक्ष जुड़ल छै डॉक्टर राजीव झा जलेश्वर अस्पताल के मेसू, तहिना संचारकर्मी राकेश चौधरी। दुनू गोटे के स्वागत करै छी। धन्यवाद, धन्यवाद, बहुत बहुत नमस्कार। शुरुआत मेसू साहब से करबै। डॉक्टर साहब, जेनाकि एकटा सकारात्मक खबर एलै कि जलेश्वर में 5टा भेंटिलेटर खरीद भऽ कऽ जड़ान समेत भेलै। यद्यपि प्रदेश 2 के बात करी तऽ प्रदेश 2 में अखन धरि कुल 10टा भेंटिलेटर मात्रे छलै, ताहिमे 5टा भेंटिलेटर आओर एलै। ई एकटा सकारात्मक या नीक खबर एलै। भेंटिलेटर जड़ान के काज कतऽ तक पहुँचलै, की सब भेलै अखन तक? भेंटिलेटर लगायत, भेंटिलेटर, बेड, मोनिटर लगायत के जड़ान के काज 2 दिन पहिले सम्पन्न भऽ गेलै। आ सम्पन्न भऽ कऽ आब जे छै से हमसब ओकरा संचालन के तैयारी में छी। आ जे छै से ओहि दुआरे टेक्निकल काज जे जड़ान के पक्ष के होइ छै से भऽ गेलै। आ चलाबऽ के लेल जे छै से विशेष मैन पावर चाही। तऽ मैन पावर के संबंध में हम बता दी जे हमरा सबके जलेश्वर अस्पताल 15 बेड के अस्पताल छलै, ठीक छै, आइसँ लगभग 3-4 महीना पहिले तक। तऽ जहन ई कोरोना के महामारी भेलै, संजोगसँ ओहि टाइम में एकरा 50 बेड में अपग्रेड कयल गेलै। आ 50 बेड में हमरा सबके कहल गेलै जे अहाँ 50 बेड के आइसोलेशन आ 5 बेड के आईसीयू सहित के तैयारी करू। ओहि तहत हमसब जे छै से जनशक्ति सह सामग्री सबके मांग केलियै। तऽ मंत्रालय हमरा सबके कहलखिन जे ठीक छै, अहाँ जनशक्ति अहाँ सब राखू अपने। तऽ हमसब जनशक्ति के लेल विज्ञापन केलियै। तऽ जनशक्ति के लेल जे विज्ञापन केलियै तऽ ओहिमे अहाँके एम डी कयल विशेषज्ञ चिकित्सक जकरा कहै छियै, तहिना जे छै से medical officer, M B B S, nursing, health assistant, सह सफाइ कर्मचारी सम्पूर्णके हमसब विज्ञापन केलियै। लेकिन ओहिमे की भेलै जे मेडिकल ऑफिसर, नर्सिंग, हिनका सबके जे छै से आवेदन पड़लै, पदपूर्ति भेलै, लेकिन विशेषज्ञ चिकित्सक के जे छै से आवेदन नहि पड़लै। ताहि कारणसँ हमसब पदपूर्ति नहि करा सकलियै। ताहि कारणसँ हमरा सबके पासमे विशेषज्ञ चिकित्सक जेना एनेस्थेसिया मेडिसिन लगायतके विशेषज्ञ चिकित्सक नहि छथि। तऽ ई बात जे छै से हमसब मंत्रालयके सेहो जानकारी करेलियै आ मंत्रालय सङ्गेके सहकार्यमे एकदम जल्दी पदपूर्ति भऽ कऽ जे छै से ई सुचारू हेतै। मतलब अखन विशेषज्ञ चिकित्सक ओहि जे नहि छै, अहाँ सब मांग केलियै लेकिन कोइ आवेदने नहि देलकै। नहि छै, नहि छै, नहि छै। हाँ। जी। हाँ, मतलब जे वेंटिलेटर, छै से जी। मतलब आवेदने नहि पड़लै कि आवेदन हमसब वैकेंसी के लेल आवेदने नहि पड़लै, ताहि दुआरे हमसब जे छै से पदपूर्ति नहि करा सकलियै। जी। एकटा चीज की अबै छै कि भेंटिलेटर खरीद के जँ बात कयल जाय तऽ नेपाले के बात करी तऽ समग्र नेपाल के बात करी तऽ बहुत कम संख्या में भेंटिलेटर छै। कुल 500 समथिंग भेंटिलेटर छै, ताहिमे पछिला समयमे 80टा जते भेंटिलेटर आनल गेलैए ओहो दानसँ भेटलैए, खरीद बहुत कम भेंटिलेटर कयल गेल छै। जलेश्वर के जँ बात करी तऽ भेंटिलेटर खरीदमे ई कहल जाइ छै, प्रदेश सरकार इहे कहैत आयल छलै एखन तक कि खरीद प्रक्रिया बहुत लम्बा छै, एहिमे टाइम लगै छै, गाड़ी खरीद करल जकाँ जल्दिए होवऽवला चीज ई नहि छै से कहल जाइ छै। ई खरीद प्रक्रिया कहियासँ शुरू भेलै आ कतेक दिन अहाँ सबके लागल? वास्तवमे जे छै से हमसब जहन हमरा सबके लगभग अहाँके 3-4 महीना पहिले मोटा मोटी जहन हमरा सबके प्रदेशसँ कहल गेलै जे अहाँ सब 50 बेडके तैयारीमे लागू, तऽ हमसब तुरंत जे छै से आईसीयू के भेंटिलेटर कते कते उपलब्ध छै नेपालमे आ केहन केहन स्पेसिफिकेशनके उपलब्ध छै, ताहिके लेल जे छै से हमसब पत्रिकामे सूचना निकाललियै। तऽ ओहिके बादमे विभिन्न प्रकारके भेंटिलेटरके जे छै से संख्या केहन कोन मॉडलके छै, कतेक दिनमे दऽ सकैए, से सब सहितके हमरा सब लगमे एलै। लेकिन ओहिमे समस्या की रहै जे हमसब 5टा भेंटिलेटरके मांग केने रहियै, लेकिन कोनो भी फॉर्म 5टा भेंटिलेटर जे छै से हमर सबके समय अवधिमे अथवा 7 दिनके समय अवधिमे देबऽके अवस्थामे नहि रहै। मतलब लम्बा समय सब देखेलकै, मतलब स्टॉकमे एके किसिमके भेंटिलेटर नहि रहै, एहन किसिमके समस्या भेलै, ठीक छै। ताहिके बादमे हमसब फेर जे छै से दोबारा सेहो जे छै से बोलपत्रे केलियै, बोलपत्र केलियै, ओहिके बादो जे छै से 7 दिनमे भेंटिलेटरके आबऽके चाहे यथाशीघ्र भेंटिलेटर आबऽके अवस्था नहि भेलै। ताहिके बादमे की भेलै जे मतलब जहन अर्थ मंत्रालयसँ बजट शीर्षक सब रोका भेलै, तऽ ओहिमे जे छै से हमरो सबके रोका भऽ गेलै लगभग लगभग करीब डेढ़ एक डेढ़ महीना तक। ताहिके बाद ओतऽ बजट चैत फुकुआ से भेलै शुरू भेलै तऽ काज हमसब आना के, हम लेकिन अखाड़ तक नहि आबऽ सकलै भेंटिलेटर। हँ हँ। जी, से बात। अखाड़ तहन जे छै नहि, तऽ हँ, तऽ ओहिमे मेन कारण की भेलै, अपनेके बजट शीर्षक रोका भऽ गेलै लगभग 1.5 महीना 2 महीना। अर्थ मंत्रालयसँ बजट शीर्षक रोका भेलै तऽ प्रदेशके प्रयासमे फुकुआ भेलै। फुकुआ केलाके बाद हमसब जे छै से अषाढ़मे अपनेके स्टार्ट केली तऽ भऽ गेलै। एहि लास्ट बेरमे दिक्कत नहि भेलै। चैत से शुरुआत के लिए अखाड़ में आबि कऽ वेंटिलेटर के काम अंतिम सम्पन्न पहुँचलै, से अपने कहलियै। ई जे अखन जे वेंटिलेटर खरीद भेलै से प्रदेश सरकार खरीद केने छै या अस्पताल के जे बजट मिलै छै प्रदेश सरकार थ्रू ओहिसँ खरीद कयल गेल छै? प्रदेश सरकार बजट देलकै अस्पताल के, अस्पताल खरीद देलकै। अस्पताल खरीद केलकै जी। ई वेंटिलेटर के कतेक पड़ि जाइ छै? वेंटिलेटर के अपने के में सब रंग के रेंज होइ छै। वेंटिलेटर जे छै से जे जलेश्वर में आयल छै 15 ओहिमे 20 कतेक लाख खर्च भेलै? 15-20 लाख से लऽ कऽ 50 लाख तक के वेंटिलेटर अबै छै। आ जलेसर में जे वेंटिलेटर आयल छै ओ जे छै से लगभग लगभग हमरा एग्जैक्ट फिगर नहि याद है, लेकिन 5टा वेंटिलेटर के जे छै से 1.25 करोड़ के करीब में हेतै। 1 करोड़ 1.25 करोड़। 1.25 करोड़ के करीब में, मतलब 25 लाख के एवरेज में पड़लै एकटा वेंटिलेटर के। जी। राकेश जी, जेनाकि वेंटिलेटर एकटा खरीद, वेंटिलेटर 5टा अखन खरीद भेलैए, एकटा सकारात्मक बात एलैए जलेश्वरमे, या कही अखन प्रदेश दुएमे सबसँ बेसी वेंटिलेटर रहल स्थान जलेश्वर भेलैए, आओर ठाममे ओहिसँ कमे छै वेंटिलेटर। तऽ एकरा अपने कोन रूपमे लऽ रहल छी, जाहि हिसाबसँ एकटा ई खबर एलैए? एकदम अजय जी, वास्तव में एकरा सकारात्मक रूप से ही लेबऽ पड़तै। जे जतऽ 15 बेड के अस्पताल, जे पुरान अस्पताल, ओहिठाम अखन तक 15 बेड छलै। ई कोरोना के जे कोविड-19 के कारण जे 50 बेड अखन 100 जे संक्रमित के राखऽ के क्षमता विस्तार कऽ लेने है, ई एकटा बहुत सकारात्मक बात छै। लेकिन ओहि साथे ओहि के कारण से भी कुछ प्रभाव सब पड़लै, जे डॉक्टर साहब ओहि के बारे में सेहो कहथिन। जेना एक्सरे, जखन कोविड के 19 हॉस्पिटल के आइसोलेशन शुरू भेलै तऽ एक्सरे जे सेवाग्राही के बाहर कराबऽ पड़ल शुरू कर भऽ गेलै। हॉस्पिटल के एक्सरे लॉक भऽ गेलै, हॉस्पिटल में एक्सरे जे है से नहि चलऽ लगलै या आइसोलेशन में रहै बंद भऽ गेलै। तऽ एकटा प्रभाव ओकर जे कहबै तऽ सेवाग्राही पर सेहो पड़लै, जे कनिक महंगा सेवा लेबऽ के शुरू करऽ पड़लै जे कोविड-19 के पेशेंट बाहर के। ओहिके बाद दोसर सेहो बात है, स्वस्थ कहै छै आलोचनात्मक बात सेहो करऽ पड़ै छै, कैलाकि ओहिके बाद जे सुधार में जते जेना खाना के शुरू में सानो पाइला जे रहे, ओना आइसोलेशन में भी चैत 11 से लॉकडाउन भेलै, लेकिन बहुत दिन के बाद ओहिठाम जे निर्माण के क्रम में रहे आइसोलेशन तहिए से शुरुआत भऽ गेलै संक्रमित आबऽ के। खाना जे है सानो पाइला देलकै, ओहिके बाद टेंडर में गेलै, तऽ ओ विषय वस्तु सेहो छै। ओहिके बाद आईसीयू के विषय वस्तु सेहो अखन पूरे प्रदेशे में देखबै तऽ कनिक जे है ओहि पर प्रश्न सब ज्यादा चलि रहल है। जे जलेश्वर हॉस्पिटल के सेहो आइसोलेशन खरीद करऽ में हमरा बुझाइए दोबारा या तेबारा जे है से रीटेंडर करऽ पड़लै। आ ओहिके चलते जे शुरू में जते में देबऽ वाला रहै ओ खरीद नहि कलकै, तेहन एकटा प्रश्न सेहो छै। हालांकि अषाढ़ 31 गते जे हॉस्पिटले के वेबसाइट पर सूचना जारी छै ओहिमे दू लाख बावन, 2 करोड़ 52 लाख से ऊपर जे है से भुगतानी भेल छै, से देखा रहल है हॉस्पिटले के जे वेबसाइट पर पेपर राखल है जे सार्वजनिक खरीद अनुगमन कार्यालय काठमांडू के पठायल गेल। और बहुत एहन शीर्षक है जे 10 लाख रुपया से ऊपर के जे काम सब कयल गेलै तऽ भुगतानी सब भेल है। तऽ ई साउंड में आके लगलै ठीक छै, लेकिन अखनो जे मैन पावर नहि छै ओहिठाम। एकटा ई गंभीर समस्या भेलै ने जे मैन पावर के बात अपने कहबे केलियै, तऽ हम डॉक्टर साहब से अगर जवाब लै छी कि वेंटिलेटर तऽ जड़ान भेलै, 5-5टा वेंटिलेटर तऽ चलि एलै, अगर ओहन अवस्थाके अगर पेशेंट चलि अबै छै, ओहन केस चलि अबै छै कि वेंटिलेटर राखऽ पड़े जी। ओहिके हमरा बुझाय सहज वेंटिलेटर लगलै, लेकिन काल्हि खन जे है से एकटा संक्रमित जे कनि गंभीर अवस्था में रहे हुनका रेफर कयल गेलै प्रादेशिक अस्पताल में। सेवा सुविधा तऽ छै, लेकिन मैन पावर कहाँ से अतै, केना अतै, कते में अतै, अब ओहिके जिम्मेवारी भी हमरा बुझाइए डॉक्टर साहब जे मेडिकल सुप्रिंटेंडेंट या ओहिठाम के व्यवस्थापन के जे देखऽ वाला व्यक्ति सब, हुनकर जिम्मेवारी भीतर सेहो पड़ै छै। अब ओहि जवाब डॉक्टर साहब, वेंटिलेटर तऽ एलै, ई नीक बात छै, लेकिन आब रहलै ओ चलाबऽवला व्यक्ति, या अपने जेना कहलियै कि विशेषज्ञ डॉक्टर सब चाही नहि, वेंटिलेटरके तऽ आब व्यवस्थापन करऽवला व्यक्ति सब चाही ने, चलाबऽवला जनशक्ति तऽ चाही, तऽ ओहिके लेल कतेक छै अखन आइके डेटमे छै केओ? आइ के डेट में निश्चिते हमर सब मंत्रालय संगे सहकार्य में छी, या तऽ फेर वैकेंसी करऽ पड़तै, चाहे मतलब अंचल में छथिन मैन पावर सब, तऽ मंत्रालय संगे कोऑर्डिनेशन में ओहिठाम सब भी मैन पावर के अथी करऽ के बात छै। तऽ मेन सबसे पहिले मेन बात जलेश्वर अस्पताल में आइ के डेट में वेंटिलेटर के ऑपरेट करऽ वाला व्यक्ति होय या ओतेक जनशक्ति कही नहि छै अखन, से कहि सकै छियै? हँ, विशेषज्ञ चिकित्सक जे चाही ने, मेन जे होइ छै चलाबऽ वाला, से नहि छै। टीम लीडर, सपोर्टिंग जते भी होइ छै से सब हमरा सबके पास में छै, लैब, एक्सरे, ताहिके बाद में जे छै से डॉक्टर, नर्स, लेकिन ओहि लेवल के जे विशेषज्ञ लेवल के चाही ने मेन 2-4 आदमी, तकर अभाव मात्र छै, बाकी टीम हमरा सबके पास में छै। कैलाकि ओहिमे तऽ गंभीर प्रकृति के बीमार सब हेतै ने, तऽ ओहिके लेल तऽ चिकित्सक चाहबे करी, तऽ उएह चिकित्सक नहि छै। तऽ या कही अखन कहबै तऽ वेंटिलेटर यूजलेस भेलै आइ के डेट में। आइ के डेट में मतलब हँ, चलाबऽ वाला आदमी नहि छै आइ के डेट में, से कहऽ पड़लै। एहिके लेल कोनो प्रयास? प्रयास के लेल हमसब मंत्रालय संगे निरंतर संपर्क में छी, मंत्रालय अंचल सब कोऑर्डिनेशन कऽ कऽ जे छै से आ हमरा सबसँ सकारात्मक बात भेलै, एकदम जल्दी एहिके हेतै समाधान। जी, तऽ कहिया तक एहि जे भरना भऽ जेतै आओर जे ओ जे डॉक्टर सब चाही, विशेषज्ञ डॉक्टर सब चाही, एहिके लेल फेर वैकेंसी निकालल जेतै या की कयल जेतै? विशेष उम्मीद जे छै से हफ्ता दिन में, हफ्ता 10 दिन भऽ जायके चाही, जे हमर आशा है। जी, अखन कते गोटे छी अहाँ सब ओहि जे कुल स्वास्थ्यकर्मी सब? स्वास्थ्यकर्मी जे छै से एहिठाम सब रंग के स्वास्थ्यकर्मी, जेनाकि चिकित्सक के बात कयल जाय तऽ डॉक्टर हमसब करीब करीब जे छै से 15-16 आदमी छियै, लेकिन ओहिमे जे छै से फेर थाई डॉक्टर 3 आदमी, हम पहिले ही कहि देलहुँ जे 15 बेड के अस्पताल छै, थाई डॉक्टर 3 आदमी छै। तकर बाद छात्रवृत्ति करार होइ छै, ताहिके बादमे निक साइमन्स, तहिना जे छै से एखन कोरोना के लेल जे छै से आइसोलेशन के लेल किछु डॉक्टर सब राखल गेलै, एना कऽ कऽ 15-16 टा डॉक्टर। तहिना जे छै से नर्स के बता दी जे 15 बेड के अस्पताल में 4टा स्टाफ नर्स के दरबंदी होइ छै, लेकिन दरबंदी पूरा खाली छै, दरबंदी के नर्स नहि छै, लेकिन तथापि करार के आइसोलेशन में हमसब नर्स सब रखलियै, तऽ ओकरो ओतेक एखन अभाव नहि छै। मोटा मोटी हमरा सबके पास में 15टा नर्सो छै। तहिना जे छै से 4-5टा कऽ कऽ लैब में, एक्सरे में, एना कऽ कऽ मैन पावर छै हमरा सबके। जी, आ वेंटिलेटर के बहुत चर्चा होइत आयल छै, वेंटिलेटर के आवश्यकता आ कखन पड़ि जाइ छै पेशेंट के, कोन अवस्था में? जेना कोविड के से रिलेटेड बात करी तऽ कोविड के केहन किस्म के अवस्था में वेंटिलेटर आवश्यक पड़ि जाइ छै? कोविड के बीमारी के जे छै से जहन साँस लेबऽ में तकलीफ होइ छै आ हुनका जहन बुझायल छै जे साँस हुनका आब अपना से लेबऽ में नहि सम्भव छै, तहन हुनका वेंटिलेटर के मशीन पर राखल जाइ छै। वेंटिलेटर के मतलबे होइ छै कृत्रिम प्रक्रिया से हुनका श्वास प्रश्वास के सुचारू कयल जाइ छै, जहन ओ अपने श्वास लेबऽ नहि सकै छै। तऽ कोरोना के पेशेंट में सेहो जे छै से हमसब जनै छियै कि बोखार, खोखी, एहि सबके संगे संगे बाद में जाकऽ की होइ छै जे बीमारी के साँस लेबऽ में दिक्कत हुअ लगै छै, आ साँस लेबऽ में जहन ज्यादा तकलीफ होइ छै तहन वेंटिलेटर पर राखल जाइ छै। आब समस्या ई रहलै कि जनशक्ति नहि छै। राकेश जी, जेनाकि आब वेंटिलेटर तऽ एलै, लेकिन डॉक्टर साहब कहि रहल छथि कि जनशक्ति नहि छै चलाबऽवला, तऽ कोनो उपलब्धि एकरा केहन रूपसँ लऽ सकै छी अपने? जेनाकि ओ इहो कहि रहल छलथि कि भरना खुलाओल गेल छलै, लेकिन डॉक्टर सब अप्लाइए नहि केलकै केओ ओहिमे, से एकटा समस्या रहलै। विशेषज्ञ डॉक्टर सब आबही नहि चाहलकै, कोइ अप्लाई नहि केलकै, तहू दुआरे समस्या रहलै। तऽ की कहबै अपने एहिमे? जी एकदम अजय जी, जे समस्या तऽ वास्तव में समस्या हम सेहो जे शुरुआतियो दौर में देखली, जहिया जे कोविड-19 के हॉस्पिटल जलेश्वर में राखऽ के बात भेलै, स्थानीय सबके बहुत ज्यादा विरोध रहे। तथापि एकटा संचारकर्मी और एहि क्षेत्र के हमरा बुझाइए बहुत एहन आदमी रहे जे नहि एकटा हॉस्पिटल कम से कम एहि क्षेत्र में चाही, कैलाकि कोविड-19 के संक्रमण के जे अवस्था देखे छै ओहि हिसाब से जलेश्वर क्षेत्र महोत्तरी जिला भी प्रभावित भऽ सकै छै। एहि हिसाब से हॉस्पिटल के लेल बहुत आदमी जे विपक्षो में बात कलकै तऽ बहुत आदमी एहिके समर्थन सेहो कलकै कि जलेश्वर में एकटा कोविड-19 हॉस्पिटल चाही। ओहि साथे साथे पूर्वाधार के बात एलै और जनशक्ति में कहीं ना कहीं कियाकि एक्सपर्ट होते तऽ एक्सपर्ट के डिमांड ज्यादा होइ छै, जे डिमांड भऽ सकै छै कि स्केल जे सैलरी होते ओहिसे बेसी, हालांकि आइसोलेशन में कटऽ वाला के हमरा बुझाइए सुविधा जे है कनिक ज्यादा है जनरल में जे कटऽ वाला। तऽ बहुत जगह की होइ छै आब ओहि के व्यवस्थापन डॉक्टर साहब के संबंध के कारण भी कोनो व्यक्ति आबि जाय, ओ एकटा भऽ सकै छै एक्सपर्ट आबऽ में या ओहि के जानकार आबऽ में। निश्चित रूप से एहि प्रदेश के भी जिम्मेवारी भऽ सकै छै, जे सामाजिक विकास मंत्रालय के भी जिम्मेवारी भऽ सकै छै। अखन एकटा प्रदर्शनी के रूप में वेंटिलेटर के हम अहाँ देख सकै छियै, लेकिन ओहि के काम नहि छै। तथापि एहिठाम के लोक में एकटा मैसेज गेलै कि जलेश्वरो में वेंटिलेटर आबि गेलै, ई एकटा आत्मसंतुष्टि देखले छै। आब ओ काम नहि करतै, ओहिके बाद फेर आलोचना, फेर ओहिके बाद जे है खराब कीन लेलकै या जे है से ओहिमे आरोप सब विभिन्न आर्थिक चल खेल भेलै ताहि लेल काम न करल, एहन आरोप सब अतै नहि अतै से बात नहीं है, लेकिन जनशक्तिये अभाव है से मैसेज हमरा बुझाइए हॉस्पिटल के तरफ से। ई तऽ एकटा महत्वपूर्ण चुनौती भऽ गेलै ने। और डॉक्टर साहब, जेना अपने कहलियै कि कोइ अप्लाई नहि केलकै विशेषज्ञ डॉक्टर सब एहिके लेल, नहि ओतऽ आबऽके लेल, तऽ एकर कारण की भऽ सकै छै? कारण सबसे बेसी शॉर्टेज छै। शॉर्टेज एहि प्रदेशे में कहबै एनेस्थीसिया के डॉक्टर नहि छै से अपने कहि रहल छी कि डॉक्टर छै या हुनका जे जतेक चाही पारिश्रमिक के बात भऽ सकै, जतेक चाही से उपलब्ध कराबऽ नहि सकि रहल छै सरकार, अहू कारणसँ ओ सब नहि आबऽ चाहलकै की? अब एकर डॉक्टर तऽ सरकार के तऽ अपन मानि लिअ जे छै से जे प्रक्रिया छै चाहे रूल्स रेगुलेशन छै ओहि हिसाबसँ पेमेंट हेतै, ओहि ओहि हिसाबसँ जे छै से आइसोलेशन में चाहे कोरोना में खटऽ वाला सबके किछु भत्ता के मतलब 100% प्लस भत्ता तक के व्यवस्था छै। ओहोसँ बेसी हम कहऽ चाहब जे उपलब्धता के अभाव छै डॉक्टर के। एहन किसिम के विशेषज्ञ जेनाकि एनेस्थीसिया के डॉक्टर के बात करबै, एहन किसिम के डॉक्टर हमरा सबके प्रदेशे में एकदम शॉर्टेज छै। बड़का बड़का अस्पताल सब जे हमर सबके है ओहिठाम शॉर्टेज छै। तऽ आब ई तऽ मानि लिअ छोट जगह छै तऽ एहिठाम नहि अप्लाई भेलै तऽ ओकरा हम कोनो जे छै से अथी रूपसँ नहि लेबै, लेकिन हमरा सबके तऽ प्रयास तऽ करहे पड़तै। आब जेनाकि बात भेलै जे वेंटिलेटर छै प्रदर्शनी के रूप में चाहे यूजलेस, एकरा हम एहि हिसाबसँ नहि लै छी, एहि दुआरे कि आरो अस्पताल में तऽ छैहे ने, एहिठाम तऽ सामान छै, तऽ काल्हि जाकऽ जनशक्ति जे छै से पूर्वाधार तऽ दोसर भऽ जगह गेलै। से चलबायल जा ये सकै। पूर्वाधार चाही, हँ, जखन सामाने नहि छै, हँ पूर्वाधार तऽ भेलै, जखन सामाने एहिमे नहि दुमत छै, नहि छै, जी। ओहिठाम की करबै? एकटा 15, मतलब हम बता दी जे एहि प्रदेश में 8टा जिला अस्पताल छै, जाहिमे सबसँ कम बेड के जिला अस्पताल 15 बेड के जिला अस्पताल ई मात्रे छलै एखन तक। एहि बेर जे छै से एकरा 50 बेड में अपग्रेड भेलै, चाप बढ़लै, हमरा सबके मैसेज एलै, हमसब 100 बेड के आइसोलेशन के सेवा तहिये से देबऽ लगलियै। आ संगे संगे जे छै से इहो सामान सबके लिए, तऽ ई सामान सब एलै तऽ जे छै से मैन पावर हेबे करतै, से हमर विश्वास। जी, आब भेंटिलेटर 5टा भेलै तऽ कतेक मांग केने छी अहाँ सबके अखन, कतेक विशेषज्ञ डॉक्टर चाही ओहि जलेश्वर अस्पताल में, जैसे कि 5 भेंटिलेटर ऑपरेट करे? जी। एकटा टीम वर्क छै, आईसीयू एकटा टीम वर्क छै, सपोर्टिंग स्टाफ बेसी चाही। मेन जे विशेषज्ञ चिकित्सक छै ओ बहुत ज्यादा नहि चाही, ओ जे छै से एनेस्थीसिया के डॉक्टर साहब 2टा चाही आ मेडिसिन के 2-3 डॉक्टर साहब चाही। एते डॉक्टर जे भऽ जेतै तऽ मोटा मोटी हमसब जे छै से आईसीयू रन करा 2-4 आदमी मतलब विशेषज्ञ भेलासँ आईसीयू रन भऽ सकै छै, एहिमे कोनो बहुत ज्यादा मैन पावर चाही तेहन बात नहि छै। जी, एहिके लेल प्रयास अहाँ सब करबै। आब आइसोलेशन के बात कयल जाय, प्रदेश सरकार जे डाटा देने छै अखन महोत्तरी में 62 गोटे अखन आइसोलेशन में रहल छै। जलेश्वर अस्पताल में कते गोटे छै अखन आइसोलेशन वार्ड में? जलेश्वर अस्पताल में 41 गोटे। 41 गोटे जलेश्वर अस्पताल में छै। की छै आइसोलेशन वार्ड के अवस्था केहन छै, ओहि जे के बीमार सबके अवस्था केहन छै से कहि देल जाय। आइसोलेशन वार्ड में हम बता दी जे आइ के डेट तक लगभग हम सब 250 आदमी ठीक भऽ कऽ चलि गेला एहिठामसँ। हँ, एहिठाम जे जहियासँ हमसब भरना लऽ रहल छी आ एखनो तक जे छै से ठीके छै। एखन तक जते पेशेंट छै ताहिमे से एकटा मात्रे हमरा सबके रेफर करऽ पड़ल जे छै से काल्हिखन, नहि तऽ आओर बाँकी पेशेंट सबके हमसब एहिठाम सेवा दऽ कऽ ओ सब जे छै से जा रहल छथि घर। जी, अखन जे जते गोटे संक्रमित छै, जेना अपने कहली कि 41 गोटे छै ने अखन जलेश्वर अस्पताल में, तऽ 41 गोटे में कतेक गोटे में लक्षण छै, कतेक गोटे लक्षण विहीन छै? लक्षण जे छै से बहुत कम आदमी छै। लक्षण जे छै से मतलब मुश्किलसँ जते आदमी रहै छै ताहिमे मोटामोटी 10-15% में ओ सामान्य लक्षण, मतलब ककरो जे हल्का सर्दी खोखी हल्का फीवर, लेकिन ज्यादे कड़ा लक्षण वाला पेशेंट जे छै से नहि छै। सही छै तऽ सामान्य लक्षण वाला कि तऽ कोनो बिना कोनो लक्षण के पेशेंट। जी, ई 2 हफ्ता एकटा इहो कहल जाइ छै ने कि 2 हफ्ता 2-3 हफ्ता जते भेलैए तऽ एहि बीचमे जतेक भी पेशेंट सब अबै छै तऽ ओहिमे किछुके लक्षण सेहो देखाए लगलै, लेकिन पहिले जे अबै छलैए तऽ तिनका समय लक्षण नहि के बराबर रहै छलैए, ककरो ककरो मात्रे रहै छलै लक्षण। तऽ अहूँ सब जेनाकि ओतौ जलेश्वरोमे ओहने अपने सब अनुभव केलियै कि पहिलका दौरमे लक्षण बिल्कुले नगण्य मात्रामे लक्षण युक्तके बेमार सब अबै छलै, लेकिन अखन किछु ज्यादा आबि रहल छै, केना छै अनुभव अपने सबके? निश्चिते, अगर निश्चिते पहिले के तुलना में लक्षण वाला पेशेंट सब ज्यादा आबि रहल छै, लेकिन हमरा सबके पास में कड़ा लक्षण के पेशेंट एखन तक खासे नहि, जिनका लक्षणो छै सामान्य लक्षण मात्रे छै, जे सामान्य दवाई से ठीक भऽ जाइ छै। ओतऽ के आइसोलेशन वार्ड के अवस्था केहन छै, अहाँ सब जे देखने होबै ओ केहन छै, ओहि जगह बेमार सब संतुष्ट छै? एकदम देखियौ जे आइसोलेशन से संक्रमण मुक्त भऽ कऽ आयल छलखिन हुनको सबके कुछ आदमी से हमरो सबके बात भेल। ओना होइ छै आब जे एकटा बहुत आदमी के होइ छै जे अपना घर में केना रहै छी और ओहिठाम के कनिक फरकपना तऽ जरूर महसूस हो जेतै। एकटा कंप्लेन सब दिन सुधार भेलै कि नहि अखन हम फेर अपडेट नहि छी, डॉक्टर साहब बात कहता जे प्लास्टिक में पैक करके खाना दिया जाए। एकटा ई मैसेज है। शुरुआती दौर में तो ओना और समस्या सब भी अलै जे समाधान होइत गेलै, लेकिन अंतिम अवस्था तक में जे कही एम्हर आके भी प्लास्टिक में खाना पैकिंग भऽ के जाय, ई एकटा क्वेश्चन मार्क सब दिन के लेल ओहिठाम हम रहै हॉस्पिटल के। ई गुनासो भी बहुत ज्यादा अलै। अब एहि बीच के अब आइ काल्हि में या एहि बीच में केहन जे व्यवस्थापन भेलै। और दोसर बात आइसोलेशन से भी ज्यादा अखन के जे परिवेश देखबै तऽ अपना घर सबमे सेहो है होम आइसोलेशन, जलेश्वर सदरमुकाम में सेहो है। तो उ सब मैसेज के गैपिंग के बात करै छै। हम बहुत आदमी सबसे बात केलिए जे कार्यालय के संक्रमित कर्मचारी सब सेहो जे है से कुछ गुनासो सब कलकै जे समय पर अलर्ट नहि देबै के, मैसेज नहि आयल, या जे हॉस्पिटल आइसोलेशन हमरा सबके नहि खोजलक, तेहन किसिम के आरोप सब अखनो आबि रहल है। ताहि लेल एकटा आइसोलेशन के सेवा जे छै सुविधा ओहिठाम के जे छै भोजन के लगायत के और जे है सुविधा सब ओहिमे मिश्रित प्रतिक्रिया आयल छै। कोई बढ़ियो कहने छै, जेना अखन पछिलका समय में कुछ आदमी सकारात्मक रूप से लेने जे शुरुआत में गेल रहे ओहि के कनिक जे है आलोचनात्मक हिसाब से ओहि चीज के सुधार होइत गेलै से अपने के जी। आब एकटा जे हरेक ठाउँसँ उपराग अबै छै पीसीआर टेस्टके बात करी। पीसीआर टेस्ट एखनो जलेश्वरके महोत्तरीके आंकड़ा अगर कहल जाय तऽ महोत्तरीमे एखन तक 5041 गोटेके टेस्ट भेल छै, ताहिमे एखनो 1151 गोटेके रिजल्ट आबऽ बाँकी छै। हुनकामे निगेटिव छै या पॉजिटिव से पता नहि छै। नहि तऽ ई समस्या से देखल जाइत छै, ई रिजल्ट आबऽमे समस्या किया भऽ रहल छै? तब खैर हमरा सबसँ बेसी प्रादेशिक लैब बता सकै छै, कारण हमरा सबके तऽ एहिठामसँ मानि लिअ प्रादेशिक लैबमे जाइ छै तऽ हुनको सबके पासमे लिमिटेशन की हेतै जे हुनको मशीनके कैपेसिटी हेतै एक दिनमे मतलब कतेक रिजल्ट दऽ सकैए नहि, तऽ ओहन किसिमके जे छै से जतेक हिसाबसँ या तऽ मैन पावर चाही कि तऽ मशीनके कैपेसिटी चाही, ओहिमे समस्या हेतै, ताहिके लऽ कऽ हमरा बुझाइए जे रिजल्ट आबऽमे दिक्कत देरी होइत हेतै। राकेश जी, अपनेके केना लगैए जेना स्वाब कलेक्शन तऽ विभिन्न ठाममे चलि रहल छै, कॉन्टैक्ट ट्रेसिंगके काज चलि रहल होतै, तऽ एहि सबके अपने केना कऽ देख रहल छी? कॉन्टैक्ट ट्रेसिंगके काज ओतऽ केना कऽ भऽ रहल छै महोत्तरीमे, स्वाब कलेक्शनके काज केना कऽ ओहि जे भऽ रहल छै? जी स्वाब कलेक्शन के कुछ तस्वीर सब सेहो वायरलो भेल छै जलेश्वर के, देखबै जे स्वाब कलेक्शन करे में जे ओकर जे व्यवस्थित भऽ के स्वाब लेबऽ के ओहिमे कनिक जे है से असावधानी भेल विषय वस्तु सेहो उठान भेलै। दोसर तरफ जे होमो आइसोलेशन में या हॉस्पिटलो में तऽ 14 दिन के बाद जे है से अगर कुछो नहीं तऽ बिना पीसीआर जे है से अगेन रिपीट जे है से घर पठायल गेल बात सब सेहो आबि रहल है। और एकटा सबसे बड़का बात जे उठि रहल है अहूठाम प्रदेशे भरि बात उठि रहल है जे स्वाब कलेक्शन केला के बाद एक तऽ रिपोर्ट बहुत दिन के बाद अबै छै, ओहिके बाद जे व्यक्ति स्वाब दै छै ओ निष्फिक्री जे है से अपना घर से बाहर घूमै छै। पॉजिटिवो आबि गेलै तऽ एहनो आदमी देखल देखल गेलै जलेश्वरो में जे पॉजिटिव अयला के बादो अपना घर से बाहर निकलि के जे है से कनिक दूर घूमऽ लगलै। तऽ ई समस्या सब एहि लेल देखल जा रहल है कि रिपोर्ट जे है कम से कम रिपोर्ट एकटा जिम्मेवारी और रिपोर्ट जे है लैब के से जिम्मेवारी कि जते जल्दी भऽ सके आ ओ केना व्यवस्थापन कर सकै छै। एहिमे सामाजिक विकास मंत्रालय हो या स्वाब कलेक्शन करे वाला जे लऽ जाके जे है से ओकरा नंबर में लगाबऽ वाला बात होइ, तऽ एहि सब पर समग्र रूप से एक आदमी के एकटा पक्ष के मात्रे हमरा बुझाय जिम्मेवारी जिम्मेवार बनाय दोष देनाइ ई नहि है। ई समग्र एकटा एकर जे है से नीति तऽ छैहे, एकरा एकरा व्यवस्थापन करऽ मे एकटा प्रक्रिया में सही प्रक्रिया में लाबऽ के जरूरी छै। और दोसर बात जे है पीसीआर बहुत आदमी होम आइसोलेशन में एक दू आदमी हमरो फोन केलक किनका से संपर्क करू, हमर 14 दिन तक पुरि गेलै स्वाब देला के बाद, हम पॉजिटिव छी। ओहिके बाद जे है स्वास्थ्य कार्यालय के जे फोकल पर्सन कोविड-19 के लगायत के और व्यक्ति सबके प्रदेश के नंबर हम उपलब्ध करेली, हुनका से संपर्क कयल जाय। कैलाकि हम संचार क्षेत्र से जुड़ल छी, मेडिकल क्षेत्र वाला जाना वाला कोविड-19 के व्यक्ति सबके सेहो समन्वय करऽ के, लेकिन दुनू तरफ से कहीं न कहीं गलत भऽ रहल है। जे कर्तव्य निर्वाह करऽ चाही कोविड-19 संक्रमण भऽ गेलै तब, आ ओहिके बाद ओहिसे पहिने अगर स्वाब देने छी तऽ ओकर जे है नमूना नमूना देने छी तऽ ओकर जे है नतीजा जाबे नहि आबे कम से कम जे है अपना घर में क्वारंटीन में रही, अपना घर से बाहर नहि जाए। तऽ सब पक्ष जे है एकरा एकदम हल्का रूप से लऽ रहल है, जेना हमर बुझाइ लागि रहल है। बिना पीसीआर घरे जाउ, घरे छी तऽ 14 दिन पुरि गेलै तऽ बाजार में घूमू, एहन कहीं न कहीं लापरवाही सबके पक्ष से देखाई दे रहल है। एहिमे हमरा बुझाइ सब पक्ष संवेदनशील होनाइ जरूरी हमरा बुझा रहल है। अपने से ई बुझऽ चाहब कि जाहि हिसाबसँ कोरोनाके संक्रमण ओहि तऽ बढ़ैत जा रहल छै, तऽ एकटा तऽ भेलै कि आइसोलेशनमे इलाज करऽके बात आ दोसर भेलै जागरूकताके विषय। तऽ अहाँ सबके अनुभव की छै जलेश्वरमे, महोत्तरीमे, ओतऽसँ विभिन्न ठामसँ पेशेंट सब अबैत होतै, तऽ कतेक जागरूकता देख रहल छी बजारमे, कतेक जागरूकता देख रहल छी लोक सबमे, ओहि जे कतेक जागरूकता देख रहल छी कि कोरोनाके तऽ से जनिते छी इलाज नहि छै अखनके डेटमे, तऽ ओहिके लेल कतेक जागरूक छै ओतुका लोकसब? निश्चितेटा भीड़ भाड़ के जे अवस्था छै एखनो बाजार एहि सबमे देखल जाइ छै जे भीड़ भाड़ समय समय पर भऽ जाइ छै, ओ एकदम घातक छै। एहि दुआरे कि एक आदमी में अगर संक्रमण छै तऽ ओहिसँ कतेको आदमी में सरि सकै छै। ताहि दुआरे ई जे दूरी के पालना के नियम सबमे हमसब जे छै से बीच बीच में देखैत रहै छी जे लोक सब नहि अथी करै छै। ई लोक के अपने जाबे तक जागरूकता नहि हेतै जे हम ई पालन करब ताबे तक ओकरा नियंत्रण केनाइ मुश्किले हेतै, लेकिन ताहिमे एखन तक अभाव देखल जा रहल है। जी, आब जे पेशेंट सब अबै छै तऽ हुनका सबके अनुभव अहाँ सब लैत होबै, तऽ ओ सब की कहै छै वास्तवमे की कारण रहलै कोरोना संक्रमण फैलऽके? एकटा तऽ भऽ सकै छै मास्क प्रयोग नहि केनाइ, सोशल डिस्टेंसिंग कायम नहि केनाइ, ई यावत बात सब तऽ छै नहि, तऽ एहिमे की कहै छै वास्तवमे ओ सब? क्वारंटाइन में तऽ ओहने केस रहै जे कि इंडिया में ट्रैवल हिस्ट्री रहै, इंडिया से आयल केस सब रहै, हुनका सबके ओहिठाम संक्रमण भऽ कऽ एहिठाम जे छै से जाँच के क्रम में देख गेलै, हुनका सबमे इहे कारण रहै। आ बाद में जे छै से देखल गेलै तऽ हुनका सबके संपर्क में आयल, मतलब जेनाकि आब स्वास्थ्यकर्मी भेलै चाहे जे छै से अन्य समाज के आदमी सब, हुनका सबमे सेहो देखल गेलै एहन किसिम के कॉन्टैक्ट के कारण से, चाहे वो बाहर हो चाहे एहिठाम एला के बाद हो, पेशेंट संगे कोनो न कोनो हिसाब से कॉन्टैक्ट में एला के बाद संक्रमण भेलै। जी राकेश जी, अखन महोत्तरी लॉकडाउन पूर्ण रूप में नहि कयल गेल छै ने, तऽ एकटा तऽ भेलै जलेश्वर लॉकडाउन छै, ताहिके बाद महोत्तरीके दूटा वड़ा अखन लॉकडाउन कयल गेल छै, तऽ ओहि जे कि अखनका वातावरण केहन छै, अहाँ सबके की लगैए लॉकडाउन करऽके चाही? जाहि हिसाबसँ संक्रमितके संख्या बढ़ैत जा रहल छै महोत्तरीमे सेहो, तऽ लॉकडाउन एकरा कड़ाइ एहिमे कड़ाइ करऽके चाही, निषेधाज्ञा लगाओल जायके चाही आओर कड़ाइके साथ, की लगैए अपनेके? एहिमे निषेधाज्ञा के जहाँ तक बात है अजय जी, देखबे करै छी एकटा फेगो बनि गेल है जे कुछ समय 1 घंटा 2 घंटा खोलल देबऽ के या कनिक जे है से खुलापन खुला करऽ के बाजार के जे विषय वस्तु छलैया ओहि हिसाब से ओहि समय में और ज्यादा भीड़ भाड़ देखल गेलै। आइ से हमरा बुझाय जलेश्वर में सेहो कनिक सवेरे जे है बंद कराबऽ के 7 बजे सवेर में 6 बजे से 8 बजे छलै, ओकर बाद शाम में कनिक छलै, ओहि हिसाब से भीड़ भाड़ ज्यादा देखाइ छै। सबसे बड़का समस्या छै भीड़ भाड़ नियंत्रण करऽ के, व्यवस्थापन करऽ के, आ निषेधाज्ञा छै, सर सामान सेहो चाही, लेकिन ओकर समय दुकान भरि दिन खुलतै लेकिन आदमी ग्राहक के जे समझऽ पड़लै, पसल में सामान छै तऽ कहीं न कहीं एकेटा पक्ष के दोष दे के भी नहीं भऽ सकै छै। प्रशासन के काम एहन है कि लाठिए देखतै प्रहरी, ताहिके बादे जे बंद करतै या जे है भीड़ नियंत्रण करतै, एहन विषय वस्तु एहिमे स्वतंत्रता से भी जुड़ल है। बहुत आदमी एक स्वतंत्रता से ले कि हम भीड़ करब, हम जायब, लेकिन जे ओकर जे है एकटा सुरक्षा मास्क लगाबऽ के, दूरी जे है से काम करऽ के, ई लगायत के विषय वस्तु सब सेहो हमरा बुझाय ओते जते अब या प्रचार भऽ के सब चीज जान के भी ओना कऽ रहल है, एकटा विषय वस्तु भऽ सकै छै। और दोसर विषय वस्तु सबसे बड़का तऽ बाजार व्यवस्थापन, गैदरिंग भीड़ भाड़ बहुत ज्यादा होइ छै, खुला जगह में बाजार लगै छै तऽ ओहिठाम भी ओते सक्सेस नहि होइ छै। तऽ एहिमे सब पक्ष के और खास करके प्रशासनिक के मूड़ी पर थोपल सेहो देखाई दऽ रहल है बहुत ज्यादा। नगर पालिका होय, ओहिठाम के गाँव पालिका होय, या ओहिठाम के जे है जे वाणिज्य संघ सब है, जे व्यापार से जुड़ल संघ सब है, उ सब जे है प्रशासनिक के मूड़ी पर पूरे थोपने है, या प्रशासन ओकरा चला रहल है या वो पूरे प्रशासन प्रति जे है समर्पण कऽ देने, अहाँ जेना करबै तेना। ई एक किसिम के समन्वय कऽ के, एक किसिम के व्यवस्थापन करऽ के, ये के जेना जलेश्वर है या गौशाला है या जे है से मटियानी हो या बलवा हो, जे बाजार सब है महोत्तरी जिला के मुख्य बाजार सब, रामगोपालपुर, बर्दिवास लगायत के ओहि सब पक्ष के, उहो फेर ये कि मीटिंग जते होइ छै वर्चुअल नहीं होइ छै, कार्यालय प्रमुख सब के होय या सब के होय, ई सब मीटिंग जे है फेस टू फेस मीटिंग सब सेहो भऽ रहल है। तऽ एहि पर सेहो जे है वर्चुअल मीटिंग में जाय और ओहि के बाद जे है कतऽ भीड़ भऽ रहल है ओहि भीड़ के केना जे है समाधान कयल जाय। जी राकेश जी, एकटा आओर एहि बीच में नेपाल सरकार जे एकटा निर्णय केलकै से पहिले 20टा नाका खुला कयल गेल छलैया आ आब 10टा नाका खुला कयल गेल छै। एहि 10टा नाकामे अहाँके महोत्तरीके भिठामोड़ जे नाका छै, जलेश्वर भिठामोड़, से नहि छै, 10टा मे नहि पड़ै छै। तऽ एकटा तऽ भेलै कि बॉर्डर संगे जुड़ल छै महोत्तरी नहि, जलेश्वर जुड़ल छै, ओतुका ओतऽ केहन असर पड़ि रहल छै एहन किसिमके निर्णयसँ? एकटा तऽ भेलै कि कोरोनाके रोकथाम केनाइयो जरूरी छै नहि, आ दोसर छै सीमावर्ती क्षेत्रमे बहुत समस्या तऽ पड़ैत होतै आवाजाही बन्द भेलाके कारणसँ। केहन छै ओतुका अवस्था एखन? जेना महोत्तरी के देखबै तऽ वास्तवमे जोखिमपूर्ण यात्रा जे शुरुआतो में जे रहे 20टा नाका वाला जे विषय वस्तु आयल रहे, तब जे मुख्य मार्ग है जे जतऽ नेपाल भारत के सुरक्षाकर्मी सब रहे के जे बॉर्डर के जे खुला करे के जे आवाजाही वाला जे मुख्य मार्ग है, उ मार्ग सब दिन जे है तार लगा के जामे कयल गेल रहे। जहिया खुलो रहे तहिया साइड में है आबऽ के एकटा जे है से लिखित कऽ के और होल्डिंग सेंटर टाइप के बहुत बाद में बनलै बिटावर पर, तो ओहिमे जे है आबऽ के। तो एहि व्यवस्थित तरीका से आवाजाही सेहो महोत्तरी में जे ओहिठाम के भन्सार कार्यालय हो या इंडिया के कस्टम हो, चाहे के सुरक्षाकर्मी हो, पार्क हो, तो व्यवस्थित कहियो हो भी नहीं सकले। खुला रहे तैयो, अखन बंद है तैयो। वैकल्पिक मार्ग सब चौरी में है जे बारिश रहे बाढ़ रहे ओहू टाइम में भर भर डाँड़ जे है आदमी पानी हेल के ओहि पार जाए और ओहि पार से अबे। एकटा तऽ जे बाहर से अलै, दोसर दैनिक तस्करी करऽ वाला जे बाजार में सामान लाबऽ वाला या दैनिक दिनचर्या अपन जे है से खेबा खर्चा जे है से सामान सब जे है लाबऽ वाला, तऽ ई कहीं न कहीं जोखिम पूर्ण वातावरण में जे छै यात्रा करऽ वाला सेहो और जे दैनिकी जे अपन जे है से सर सामान लबै छै। मतलब अखन बंद छै तैयो नुका के जेनाइ एनाइ ई क्रम आवाजाही जारी छै। अखनो जे है से चलिए रहल है। हालांकि अभी देखबै तब बॉर्डर ओहि पार जे भारत के जे बाजार सब है, मधवापुर हो, ठामर हो, सब जगह कोरोना संक्रमित सबके संख्या सब दिखाई देलकै है। तथापि जे है से आवाजाही जे है ई भऽ सकै छै कि नेपाल के बाजार में ही नेपाल के जे सामान है जे उत्पादन है सेहो नहि आबऽ के स्थिति ही बनि पा रहल है और कनिक सस्ता भेला के कारण लोग अखनो जे है से ओहि पार जाइ छै। तऽ ई अवस्था सब दिन जकाँ छै, फरक भऽ गेल छै खाली रास्ता के, जे चौरी माहे अखन जाय पड़ै छै, अखन जे है से बाढ़ि पानी माहे जाय पड़ै छै और मेन मार्ग जे है मुख्य सड़क जे है से अखनो अवरुद्धे छै और पहिनहु अवरुद्धे छलै, ओहि माहे आवाजाही बंद। आब अंत अंत सेहो चलि आयल छी। डॉक्टर साहब, एकटा पछिला समयमे की गेलै, की भेलै कि संक्रमित के संख्या तऽ एकटा बढ़िते गेलैए, दोसर दिस जे सब अखन इलाज कऽ रहल छै नहि, जिनका पर अखन दायित्व छै कि पेशेंट सबके इलाज करी, जे सब संक्रमित छै हुनका सबके इलाज कऽ कऽ घर भेजी, तऽ ओ सब सेहो संक्रमित भऽ रहल छै। ई समस्या तऽ देखल जा रहल छै, स्वास्थ्यकर्मी सब सेहो संक्रमित भऽ रहल छै। एहिमे एकटा ई कहल जाइ छै कि जाहि हिसाबसँ सरकार हुनका सबके पीपीई सहितके जे स्वास्थ्य सामग्री उपलब्ध कराबऽके चाही से नहि कराबऽ सकलकै, नहि नीकसँ प्रोटेक्शन लेबऽ नहि सकलै, इहो कारणसँ ई समस्या सब आबि रहल छै से कहल जाइ छै। अहाँके जलेश्वर अस्पतालमे केना छै अवस्था? स्वास्थ्यकर्मीके जतेक स्वास्थ्य सामग्री सब चाही से पूर्ण रूपमे उपलब्ध छै कि ई समस्या छै अहाँ सबके, केना छै? हाँ, शुरू में निश्चिते एहि चीज सबके अभाव रहे, कारण विश्व बाजार पूरा नेपाले में अभाव हाहाकार रहे। बाद बाद में ई सब सहज होइत गेलै। आइ के मिति में कहल जाय आइ के मिति में तेहन जे छै से पीपीई मास्क एहि सबके हमरा सबके पास अभाव नहि छै। हमरा सबके पास जते अहाँ सबसँ मांग होय से प्रदेश सरकार होय या केंद्र सरकार होय, संबंधित निकाय से उपलब्ध भऽ रहल छै। हाँ, आइ के डेट में उपलब्ध भऽ रहल छै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद दुनू गोटे के। धन्यवाद। दर्शक वृंद, ओ छलथि डॉक्टर राजीव झा, जलेश्वर अस्पताल के मिसू, तहिना संचारकर्मी राकेश चौधरी। आइ हुनका सबसँ बातचीत करै छलियै कि जलेश्वर अस्पताल के अखनका अवस्था केना छै, ओतऽ कोरोना संक्रमित सबके इलाज केना कऽ चलि रहल छै, ओतऽ व्यवस्थापन के काज केना कऽ कयल जा रहल छै। आओर मुख्य रूपमे बात करी तऽ भर्खर ओतऽ भेंटिलेटर समेत जड़ान भेलै, 5टा भेंटिलेटर आनल गेलै, या कई प्रदेश दूमे सबसँ बेसी भेंटिलेटर रहल ठाम जलेश्वर अस्पताल बनलैए। यद्यपि बड़का चुनौती ओतऽ चलावला व्यक्तिके ही विशेषज्ञ डॉक्टरके अभाव छै, या कही चलावला व्यक्ति आइके डेटमे नहि छै। केओ आनल गेल छै सामान, भेंटिलेटर एलै, नीक बात छै, लेकिन चलावला डॉक्टर, विशेषज्ञ डॉक्टर सब नहि छै। ई एकटा गंभीर चुनौती ओतऽ देखल गेलै। आ एहि विषयमे चर्चा करै छलियै। बेस तऽ नमस्कार।